जी नमस्कार भैया सबके। अजू ई वीडियो पसंद है तो आके चैनल सब्सक्राइब करियो और ज़्यादा से शेयर करियो। माल एंटरटेनमेंट के एगो लाइक की स्नैक वीडियो के बारे में कुछ आ रहा है, बड़ी मस्त, दिल पर वैसे नहीं लियो, हंसी के बात छे। अरे बरगाही भाई, छौड़ी खातिर तो जमाना से लड़बे रे, जोर बरगाई छौड़ी पीछे तो नहीं मरे। सुनी बरगाई भाई, अना मरबी ने तो सुनली तब देखी लोग सब बुरबक खातो। सुनी बरगाई पक्का आर्यन के डर नहीं रहते, बहिन चो आर्यन के गैरे मार लेती है से की बॉस छे आर्यन प्रमोद आती ई बात बरगाही के और हम गैरे मार लेती है सबसे बढ़िया। तो डर ककरा रहती है तो भाग जीती है गैर मार के। अरे बरगाही भाई, राइटर चंचल जब ओकर यारे छे तो एकर मतलब खूब लेने होते, तब तू तू की लड़ा ही लेबी बरगाही भाई जोरे। अब तू गए मराए तो दुनु मर जो सबसे बढ़िया, यह तरह फायदा मिलतो बरगाही भाई। रुरु बरगाही भाई, तोरा कथी ले भूलतो, आ तू दुनु रास्ते बिहा जे कर दे कते बढ़िया होतियो। आ तोरा जब भूले जे तो चंचले लाग भाई, तो घर मराय लिए बाप से नहीं है तो हमरा यहाँ चले है, सबसे बढ़िया बात है दिया। चलो आगे बता की हेलो, आगे बता प्रमोद भाई की भेलो और पीछा कथी बदलाव ते भेले, बढ़िया से बतवे के, बढ़िया से हमरा बतवे डिटेल नहीं समझ लो, फिर सुनबे आगे की स्थिति बीत रहल छौ तोहर, बढ़िया से सुनबे तोरा हम फैसला में कर देबो। बरगाही बरू अभी तो जे घर जे ले जेबी उठाए के छोड़ी के तो डोहरा लगबे करते, आ तू जे घर जेबी तोहर बाप जे मारतो तो गैस उठका लिए, तो ऊपर से हम घर लो मार लो बढ़िया से मूड फ्रेश भाई। तो कथी कथी तोरा से झूठ बोलतो, झूठ झूठ क्या सच सच बोलते। ऐसे बढ़िया बात कहियो भाई, आराम से छोड़ी घर पर जो ले के भाग जो, यहाँ में तोरा फायदा छो, घरो नहीं जीते गैर मार के छोड़ देतो बाप तोर। सुनली दहेज खाली भूखले भूखले। झूठ झूठ सच सच कुछ तो बोल गे, जाने मन लव अपन तोहनी खोल गे, लागै छो तोरा। आराम से छोड़ी के ले आराम से भाग, ठीक। 2 साल के बाद ये बच्चा जन्म भए जेतो ना तब उन्हें से भी ना तोरा कोई नहीं मारतो, आराम से घर रही भी अपन बह बनाए के खूब लगी हुमाई छुमाई से कोई दिक्कत ना अपन बह रहतो। चला वीडियो खत्म भाई, पसंद आए चैनल सब्सक्राइब करो, माल एंटरटेनमेंट जरा शेयर करियो और जरा दिल पर नहीं जो, ठीक भाई। और चैनल सब्सक्राइब करा और जरा शेयर करा माल एंटरटेनमेंट के भाई, आराम से चैनल सब्सक्राइब करा मस्त।